लिअ, जते खरना वाली छै सब खरना वाली के एक एक हत्था केला फ्री। सब सब खरना वाली के एक एक हत्था केला फ्री। आबै जाय जाओ, जते खरना वाली छै सब खरना वाली के अपने से अपने। नमस्कार, प्रणाम। अहाँ सबके बता दी कि भेजा थाना क्षेत्र के रहुआ पंचायत खड़ीक गांव नहरी टोला के रह वाला हीरा सदाई जी आय गनौरा हटिया पर बिहार के प्रसिद्ध पाबनि महाछठि पर बहुत माता बहिन खरना करऽ वाली के जे छै फ्रीमे एक एक हत्था केला बाँटैके काज केलखिन। हम छठि मैया से कामना करै छी कि हीरा सदाई जी के सब परिवार के अहिना जीवन भरि हमेशा खुश राखे और अन्न धन से हुनकर घर भरल रहे, ताकि हर साल महाछठि पर्व पर जे छै फलदान करैके योगदान बनेने रहथिन। अपने सब जे छै से एहि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक कमेंट शेयर करू और हिनकर हौसला बुलंद करू। ई जे अहाँ देख रहल छियै पीला टी शर्ट में से छथिन हीरा सदाई जी और हुनकर सहयोगी सब सेहो भिड़ल छथि एहिमे। और हमरा कहलखिन अपना तरफ से किछु अहाँ आदमी दिअ, तऽ हमहूँ अपन यार दोस्त सबके भिड़ा देलहुँ, जाहिमे देख रहल छियै काफी सारा हमर दोस्त छै। जते उजरा टी शर्ट वाला देखै छी, सूरज मुखिया भेल, हमरे गाँवके छी, और दानापुरके छै प्रवीण नामके छियै शायद, ओ छथिन। और ई जे अहाँ पीला टी शर्ट में देख रहल छियै, ई भाई साहब जे लुहरल यऽ पीला टी शर्ट वाला, ई हीरा सदाई जी छथिन। हिनके जे छै से कार्य एहिमे भऽ रहल छै। ई अपना खुशी से जे छै से जतेक खरना करऽ वाली छथिन हुनका फ्रीमे एक एक हत्था केला बाँटि रहल छथि। लेकिन करबै की, महिला सबके देखै छियै सब गोटे जे छै से भीड़ जुटा देलखिन और काफी भारी संख्यामे जे छै से केला अपन अपन जे छै से ले जाइ गेलखिन। एक एक हत्था केला, दू दू हत्था केला जखन बाँटैके काज केलखिन तखन ई नहि देखै छलै के छियै नहि छियै, सबके एक लाइनसँ दऽ देलकै। जबकि पर्सनल ई कहि देलखिन जे हम सिर्फ खरना करऽ वालीके देब, लेकिन बाँटैत काल जे छै ई नहि देखलखिन के छियै नहि छियै, सबके बाँटि देलकै अपना खुशीसँ। अहाँ सब जे छै एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। देखियौ अखन से जे फोनसँ बात कऽ रहल यऽ ई भेल अहाँके हीरा सदाई जी। एहि वीडियोके अहाँ से ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि आओर लोग सब देखे और लोगके हौसला बुलंद होए और अपन अपन जे छै नीक काजमे सहयोग करे, फल दान करे, अन्न दान करे। बहुत नीक बात छै, बहुत पुण्यके बात छै। एहि गनौरा हटिया पर जे छै हीरा सदाई जी 2 गाड़ी केला जे छै से बाँटि देलखिन खरना करऽ वाली सबके, और बादमे जे छै से एक गाड़ी आओर मंगाके ओहो वितरण केलखिन। लेकिन हम ओ वीडियो नहि बना पाबलहुँ, किएक तऽ हमरा कोनो जरूरी काज भऽ गेल, हम जे छै से घर पर आबि गेलियै। अगर अहाँ सब पेजके फॉलो नहि केने छियै तऽ फॉलो कऽ लिअ, कमेंट करू और वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि आओर लोकके पास पहुँचै और हरेक काजमे जे छै से लोक सब सहयोग करै, एहन एहन काजमे सहयोग करै। जय छठि मैया, जय मिथिला, जय मैथिली। फिर भी कैमरा आबि रहल छौ तऽ पकल सब पैक जात केला, सब पैक जात। एहि वीडियो के माध्यम से अहाँ सबके बता दी कि साइड में देख रहल छियै तख्ता पसरल छै से मौत कुआं बनि रहल यऽ और एहिठाम जे छै से ब्याह पंचमी मेला लागै छै अहाँके 24 या 25 तारीख से जे छै अगिला महीना यानी कि 11वां महीना अहाँके नवम्बरमे जे छै से मेला स्टार्ट भऽ जेतै। तऽ अहाँ सब जे छै एक बेर ई मेला नहि आयल हैब तऽ देखै लए जरूर आयब। धन्यवाद।